कनिया। हाँ माय। जन नहि भेटै छै तऽ अपने से कनिका कनिका गहूम कटबा तऽ नहि होतो? ये माय, हमरा तऽ इहे नहि काम करी हब, तऽ हमरा हंसू पकड़े तऽ आब डर लगै हब, कहीं 19 से 20 भऽ जाए तब, आ कहीं जे आरो हमरा ई तेज भऽ जाए तब। अब हो ना, बौआ के कहबै जन खोजी आ कटा ले, से ओकरो कहती रे बौआ काटि ले। हेलो, हाँ बेटा, या खूब खुशी रह। कहा ना, केना छा? खैला खाना? कथी ढौआ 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 चाहिए? ए परीक्षा हुआ वाला छो? अच्छा ठीके है, तो एना करो ना बुआ रे, या ला ला, हम अथी अथी तो ला, तो अपना बाप से बतिया ला। कह के छराई फोन के। ए हाँ, हेलो बेटा छे, आ खुशी रह, खुशी रह। हाँ, पाइ के तऽ ए तऽ टेंशन कैला करै छै? आ फूफा के सुन न बेटा, हाँ तऽ फूफा के कहै छियौ, फूफा पठा देतौ, आ होते होते सब चीज ठीक है ना। अच्छा रखा रखा रखा, नीक से खैहा, हाँ बढ़िया से पढ़िया, आ होते बेटा होते। गे माई। हाँ। छोरा के पैसा के जरूरी है तो पलवी के फोन करी ना, मेहमान जोड़े आते आ जे से छोरा के पैसा लगा देते। तो यहीं के हाथ में मोबाइल है, लगा दियो नंबर। आ चल ले। तो माय के कोनो अथी लगब। हेलो पलवी छे, अले माई बतिया तो कही। पलवी, हाँ खुशी रहा। कहै छियौ कथी से, हमर पोता फोन कयने छलियै, तू आ मेहमान आ ना। हाँ। ढौआ पठा देते बैंक द्वारा। हमरा नहीं अभी पठाब, हमरा हमरा नहीं अभी हाँ। पठाब। हमरा सुन के नहीं अबे ना हमरा बेटा के, ना हमरा, ना कनिया के। हाँ। अबै छ? हाँ तऽ आब अबै छ, देखो ना। आ हाँ बौआ, हाँ हाँ, तू आ मेहमान दुनू कहिया होते होते ले। हाँ, बड़ बढ़िया छी भैया, आ तो। हाँ, कहलकै या। पैसा के हम ताले गइन उनका धइने रहै छियै। हाँ हाँ, पैसा सब तो घरे में है, तो लियो पैसा, अथी कर दो, हमरा पहले नाश्ता खिया दू, हम हाँ, जाते। खिया दै छी। आ हमरो भूख लागल हब। ये। हाँ। कहलियै ओनी नैहरा से फोन आयल छल हमरा। माय के? हाँ। कथी कहै छल? हमर भतीजा के पैसा पठावे के है। हाँ, आ ओकरा सब बुते तऽ होय न है, तऽ कहलकै मेहमान के लऽ कऽ आबेला। ए से कहलक? हाँ। सुनू ने, एगो बात कहै छी। कथी? कहलियै हाँ। ई जे बेर बेर पैसा पठबै है, हाँ, तऽ जाके अपना भैया भौजाई के कहियौ जे ओ खेत जे से बेच लेतै। हाँ। कम से कम जे गोढ़ा वाला खेत जे बेचतै तऽ 50 लाख रुपया होतै। हाँ। आ ओ जे है से एके बेर जे है से ओ ओकरा भतीजाके नाम पर, अहाँके भतीजाके नाम पर करबा दै छियै। हाँ। आ तकर बाद ओहिमे से अपने दैत रहतै, आ की करब, ओ पैसा अपने राखि लेब आ कनिका कनिका ओकरा दैत रहबै। ये जानते नहीं। ई, जानते, पढ़ल लिखल है नहीं, आ जानि जाइ छै, आ ओहिसे अपन घर बना लेब। हाँ ये। फूस वाला घर में केना रहब हैं? उहे तऽ सबके देखै छी आब बिल्डिंग बनी, अपना सबके नहीं बनते? हाँ, बनेबे करबै की। हाँ। इहे तरीका है, अहाँ कनिका रोल कऽ देबै। हाँ। ई काम भऽ जायत। आ, ठीक है, पहिने चलू तऽ। चलू तऽ। चल। चल चलू चलू, एने चलू। माय छै? कहाँ कोई घर है? माय। छैरा में आओ ना। या चल एलियै। ए। हाँ, गोर लगै छी। या खूब खुशी रह। आ कनिका हमरो से गला मिल लू या ना। भेलै मेहमान, चुप, खुशी लागै छै। हंसी मजाक कनिका करऽ पड़े है ना। हाँ हाँ। बैसू। आ, नीचे धरू ने। नीचे धऽ दू। हाँ। आ एगो आरो कुर्सी लबै छी। एगो आरो ले। ओहे दियौ ना। लबै छी, लबै ए छी। बैसू ने, आब लबै छी तऽ रह कथी देतै। भैया बैसू भैया, आ देखियौ। हेलो। हाँ। माय, ये माय छी, बैसू ने बुआ, बैसू। केना हाल समाचार सब? हाल समाचार बहुत बढ़िया है, आ फोन है से गेलै है। हाँ हाँ। अभी तऽ हमरा कपाल पर बैठ गेलै है, कहै छी हमर माय फोन केने छलैया, हमर भाई फोन केने छलैया, भौजाई कहै छलै आबऽ के, दूध तोरी ओते जरूरी काम छलै, छोड़ि के चलि एलियै। चलि एलै। ए my. हाँ। गोर लगै छी। खुशी रहू। माय, गोर लगै छी। खुश रहू, बैठा बैठा। उ छौड़ा छली फोन कैले तऽ आब हमरा सबके ओते बैंक वाला काम नहीं अबे कर ताहि दुआरे यहाँ सबके खोजि लेलियै। ए, तऽ ओ कोन टेंशन रे, हम छी ते छी। या, मेहमान सबके खान दिया ले। आ खुशी रहू, खुशी रहू। आ, बैठ बुआ, बैठ। तऽ सब बात कहिए देने होय। कहै छी बोलू बुआ के ढुआ लगाबऽ के। हाँ। देखियौ अहाँ बेर बेर जे है से हमरो आबऽ पड़ैत रहैया। हम तऽ कहै छी हाँ। जे एके बेर जे उ गोढ़ा वाला खेत है ना, हाँ, से उ खेत बेच लिअ। उ खेत? हाँ, आ बौआ के नाम पर लगा दियौ। हाँ। बुझलियै? आ ओहि लगा देबै आ देखबै जे से डॉक्टरी धरि लए जे पढ़त, कैला कहाँ से मंगते आ कैला हमरा लगबऽ पड़तै। यौ मेहमान, ओहि खेत के तो परे साल 1.25 करोड़ रुपया दे। 1.25 करोड़? ये 42 फीट के रोड में है ना वो। 1 करोड़ दैया ना। हाँ। तो हाँ बेच लिअ, हम तऽ कहै छलियै 50 लाख देतै। ए परे साल 1.25 करोड़ देता गे माय। मेहमान कोनो खराब बात न कहै जो, एहिमे हमहूँ परेशान हो जाए। दुइये दिन पर मेहमान के बजबै छी, हटाइए ले बेटा, पढ़ि ले तू ना, सुखे सुख हो। तऽ तोरा सुन के विचारो हम की मेहमान कहे तऽ कोनो खराब बात न कहे, हटा देबै। तब हम तऽ इहे चाहै छियै जमीनो जथा बिका के हमर बेटा पढ़ि लिख ले। हाँ। एना करै छी, दू चारि कोई के कान में धैये दै छी तऽ। कान में नहीं धरऽ पड़तै। हाँ। नाक में दम केने है लेबऽ वाला। ए गए की साहब? तो आ एकरे एगो साथी है। हाँ। वो यह ससुरा के साथी। हाँ, हाँ, अहाँ के पड़ोसी। हमर पड़ोसी। हाँ। आ उ जे है से कहै छै जैसे यह जमीन बिकवा दिए, कई दिन आलिए कह। बात करू। हाँ? बात करू। मतलब 1 करोड़ देती तब दऽ देबै। हाँ। सीधे रजिस्ट्री, हमरा बियाना तियाना ना चाही, सीधे जाति मालपत में हम घर से देबै। घर से देबै। हमरा जरूरी है। पूरा पैसा लऽ कऽ हम अपने से जाकऽ, अहाँ सबके जाहू नहीं पड़त। अहीं के करे पड़त, हम सब जानबो नहीं करै छियै। हम अपने से जाकऽ ओकरा नाम से अकाउंट में धऽ देबै। धऽ देबै। हाँ। एगो अहाँ फूफा छी, ओकर कोनो दुश्मन छियै? हाँ, आँय? देखो तो। पढ़ि लिख लेतै अहूँ के नाम चलत ना। जे हमरो इच्छा है ना। हाँ। जे हमर सामान, हमर कुटुम्ब जैसे डॉक्टर बने, बड़का लोक बने, हाँ। हमरे नाम चलते ने दुनू एकदम प्राणी चल, के। एना करू हे, चर्चा करू, चलू मेहमान सबके नाश्ता पानी के नाश्ता पानी के हम तैयारी कर छी। आ, ठीक है। आओ, आब बुआ गोर हाथ धो। सब कोई आओ। ले, आ, चलो। कते बढ़िया खेत है आ से 1 करोड़ में बिका गेलै। हे भगवान, आब उ छौड़ा कमौतै कि नहि कमौतै। भगवान करे हमर पोता पढ़ि ले। चल गे खेल ले। गे, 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 बुढ़िया, कैला गहूम कटै छी तू हमरा खेत में? गे तऽ खेत लऽ लेलको तोहर मतारी, नहि गहूम तऽ हमर हबऽ। खेत हमर है तऽ गहूम हमरे भेली ना, हमर बाप मतारी किन्ने ना आय। उठ गे बुढ़िया, तू उठ, उठ गहूम खेत में से। हमरा खेत में गहूम अबे काटेला लाज नहीं लगी गे बुढ़िया से हमर गहूम कट लेगा तू आय? आइ दिन से नहीं है काटा। ला हमर गहूम बुढ़िया, जो घरे अपना आइ दिन से आड़ पर टपले ने तो देखा टांग तोड़ दऊ तोरा। कहियो नहीं है। हे भगवान, कहली सोचने छली गहूम काटि लेब, आ ई गहूमो नहि काटऽ दै छी। ई पोताके कारणमे खेत बिका गेलै। आब कोन खेतमे हम जइए? जे करै भगवान। हमरा बेटा पुतोहु कहलकैए, बेटा हमर पढ़ैए, आ भगवान ओकरा उन्नति प्रगति दै। आब हम की करू? है जो ना बुढ़िया, कथी ताकी छै ले? जो ना एला से, जो ना, कथी ताकी छै ले? जो ना, मुँह से उठा के चले एबो गहूम काटेला। अब हमर गहूम भेल हमर खेत में, तऽ तू केहन कहबे हमरा गहूम खेत में गहूम काट गे? माया लगे गहूम के देखी हब तऽ। कते निमन गोरा खेत चल जाइ छलियै, गाछो कटै छलियै, धान होइ छलैए, गहूम होइ छलैए, सेहो बिका गेलै आ गहूम नहि काटऽ देलक। जा माय, कथी भेल? कैला कनै छियै? अरे बा गहूम के ने तोरा गहूम काटे देलकू के? ओकर बेटी। केकर बेटी? खेत लऽ लेलकू तेकर बेटी। तऽ तू कैला गेलियै काट कह तऽ? आब तऽ बेच देली ने, आब तऽ ओकर चीज भऽ गेल, तऽ ओ काटऽ देतौ आ तू कहने छै कैला कि कहीं हमर बेटा जे डॉक्टर भऽ जेतै ने 10-12 साल में, तऽ सारा आधा गांव से बेसी लोग के जमीन हम कीन लेबै। उहे न, आ एगो खेत बेचलियै तऽ काल्हि डॉक्टर भऽ जेतै, पढ़ि लिख लेतै तऽ दूगो खेत किनबी नै? दुइए गो किनबै कि 12 गो किनबै? उहे न, अहाँ कैला मन छोट करै छी से कहू तऽ बेटा के डॉक्टर बने ने जाई तऽ ये ले चल एलियौ न उठवा तऽ नहीं पढ़ा की अभी जे सर स्कूल में से निकाल देलकै हमारे विद्यार्थी हंसी छलिए से न उठवा तऽ नहीं पढ़ा की अरे अरे तू काठमांडू से केना चल एली रे अरे भाई ई बेगर कहले छियै छरा चलि अलै आई रे रे ढौआ कौड़ी एते एते पठैलू आ आ तू एको बाजी फोनो नहीं कैलगा सीधे घरे चले लेगा के तोरा स्कूल से निकाल देलको रे ढौआ तो तोर फूफा पठाई देलको आ आयो कौन फूफा ढोआ पठा देलकी ढोआ पठेने रहती तऽ स्कूल में से निकालबे करती कोनो फूफा ढोआ नहीं पठेने ढौआ ना हो फूफा पठेले के माई के कथि कजी चोरा गई अरे तोरा ले ढौआ ना गेलू रे ये ओते ओते ढौआ है हे, मेहमान तो वो नहीं ये होती पठै नहीं यही छला के नहीं होती जानकारी है रे पूछही ना हम नहीं पढ़बे उड़बे हम जाइ छी और पढ़ती जो रे रे नहीं सुनै छे रे रंग बिरंग के सपना देखने छी रे या एक बजे फोन करियो ना मेहमान के करियो एक ना। एक करोड़ रुपया के कत धऽ देलकै दऽ देलकै बाऊ बाऊ मरि रुके। जाऊ आब। बाहु बाहु बाप रे बाप अरे बा फोने न लगै छियै रे बा ये पल्लवी के लगाइयो ना कनी घंटियो न जाइ छी ओकरा में तो मेहमान में नहीं जाए तो ओकरा में लगाऊ ना लगबै छी बहिन में बैठल लगो बहिन में लगबै छी रुक ना हे भगवान हमरा तो अब टेंशन भ गेलो बाबू गे माय गे बाबू छोरी मैंने फोन लगै छी गे गदैया गदैया भेल एक सब सत्यानाश गैया ओ बाबू बाबू ये करोड़ रुपया के बात हो दादा ए ना करू ये बैठला से काम न चलते चलू मेहमान भैया चलै छी हाँ चलू तर धर। ई झोरा हम धऽ के रे रे चल रे रे घाड़ी रे आबै छी हम रे चल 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 आबै छी हम गेट पे पल्लवी या पल्लवी छी मेहमान ई तऽ गेट लागल है बौआ गे गे my हाँ, बाबा गेट का जी हाँ के गेट लागल है मेहमान या पल्लवी छी ना है तो रहती तो गेट रहती लग है कथी मेहमान मेहमान कर छी उ सब तऽ दिल्ली गेल है दिल्ली गेल है हाँ ई सब दिल्ली गेलै या हाँ दिल्ली गेल है हो बा हो बा हो एक करोड़ रुपया दे रे छियो दादा कहिया गेल है तो माय गई काल्हि परसों गेल अहाँ सब के छी से ओकर गई दया गई गई दया गई लूट लेल के डौआ कल को मर्दाबा विश्वास घात बा दादा दादा अली हमर बेटा पढ़े सकला का नहीं जाए से जमीन बचाल ये की कहू हम अपना ननद के आ ननदोसी के 1 करोड़ रुपया देली जमीन जथा बेच के जे हमरा बेटा के लगा देती पढ़े लिखे लागी उहे डुआ लग भाई गेलै गे हमरा सबके अंगूठा छाप छी नहीं अभी हम पैसा कौड़ी लगाब हमर मेहमान होते ही गए न कर पुलिस प्रशासन के कहा पड़ती गई चल तब कहीं लोग के दुआ या चल पैरली आ सबसे बड़का धोखेबाज अपने आदमी वही है के दैया ई दुनिया में ककरो पर विश्वास नहीं करे के चाहिए बाप के माय गे केना ओते ढोआ लऽ लेलकै हो।